हम कहते रहिए जेकरा दाल में काला छे। अरे बोला यार तो भिक्षा किए न दै छ। ए हो जोगी बाबा तू कला रानी गा के पुत और मा के पुत दुनिया में अनेक जन्म लेके तोरा सन के भैया जरूर छ। की भेले बाबा वही कला की हमरा सन के भैया जरूर हेतै गाय के पुत्र और माय के पुत्र अनेक जन्म लेने छे। अरे तो तोरा बार बार कहै छियै जे हम तोहर भैया त नहि छियै। बाबा तोरा रानी के संग में सट के रह। ए हो बाबा कम से कम तो भाइयों बहन के मिला दियो। रानी के संग में बाबा सट के रह। हम सही सही नाम ठिकाना। बड़ा मुश्किल वाला बात छै। अब रानी के संग में सट क्या ले लिए अपने से शांति बना के बैसिए भाई बहन के मिलन देख लेबै। अरे गोसाई बाबा हाँ आए देखियो लीला के ना भैया बहन के मिलन होइया है। एक नहीं आए हाँ बोला हे जोगी बाबा हाँ हाँ अब तू सही सही नाम ठिकाना हमरा बता दे कते तोहर घर। हे हो श्रोता भगवान आए भगवान हे गे माता बहिन सब हाय बाबू सब 36 बरस भक्ति आए धर्मराज बाबा के लिए। जय हो जय हो के बहिन सब। अब असली नाम ठेकान पूछे छे। हाँ हो भगवान आ जब असली नाम ठेकान नहीं कहबे तो 12 बरस के भक्ति पानी में चल जेते। हाँ गंगा जी में बह जेते। आ जोगी बाबा के सीधे नरक में बास है। आपके नाम हो जय हो बेचारी है के बाबा हवन का टाइम हो चुका है। पंडित जी मतो झा आप ही से कहा जा रहा है, आप मेरे मैच का बस कितने ही अभिनव पंडाल के निकट आने की कृपा करेंगे। भगवान जी आपको सब समय दिया गया है, आप अभी आने का कोशिश करेंगे। बाबा जी। आये भाई बाबा हेलो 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 एक खूद नाम के लाल एक ज्योति राजई परमात्मा आए एक भैया एक मयूर के खोया छोड़ सर में जन्मत के मन माता श्री एक चीज भैया के एक मारा लगे तू समाधिया एक मार लगई घोड़ा के घोर सर में लेकिन हाथों में बड़ी दिया बड़ी रहमान और